मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि नन्दविलास राय जी। नन्दविलास राय जीके एकटा रचना संग्रह बतेबे केलहुँ, सखारी पेटारी। ओहि सखारी पेटारीमे सँ एखन हिनकर रचना सब हम राखि रहल छी। तऽ रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक हिनकर एकटा रचना। रचनाके शीर्षक छियै निपुतराहा। निपुतराहा शीर्षक कनि अटपटा, मतलब खराब जकाँ बुझाइए, लेकिन करबै की, कथाके शीर्षक निपुतराहा छै। जकरा पुत्र नहि होइ छै तकरा निपुतराहा कहै छै। तऽ लेल जाउ आजुक ई कथा। भोर भोर, भोरे भोर निपुतराहाके दर्शन भऽ गेल। आइ अनजलो हैत कि नहि से नहि जानि। ई कहि औराहावाली मुँह बिजका बिजकाबऽ लगली। रीता बज बाजल, गै माय, तोँ की बजै छेँ? ई सब मात्र कहबी छियै। ओहो तऽ मनुखे छथिन। भगवान बेटा नहि देलखिन तऽ ओ निपुतर भऽ गेल? कोनो बाँझ तऽ नहि छथिन। दूटा बेटी छैन्हे। एकटा बी ए फाइनलमे पढ़ै छनि आ दोसर इण्टरक परीक्षा फॉर्म भरने छथिन। अपनो बी एस सी पास कयने छथिन, राजनीति सेहो करै छथिन। हुनकर भाषण बड़ जोशगर होइत छनि। सुनै छी जे साहित्यकारो छथिन। एहन लोकक दर्शनके अधलाह किए बुझै छी तूँ? औराहावाली कहलखिन, गै, तू की बुझबिही? तू एखन जनमि कऽ ठाढ़ भेलह हँ, हमरे सिखबै लए चललह हँ? निपुतर मनुखक दर्शन बड़ अधलाह। पछिला साल हम उजाला ट्रेनिंगमे शामिल होइ लए घोघरिया जाइत रही, ओहि निपुतराहाक दर्शन भऽ गेल। 5 मिनट लेल ट्रेन छूटि गेल। सभ दिन तऽ ट्रेन लेटे रहै छल, मुदा ओहि दिन ठीक 10:30 बजे खुगि गेल। हमरा ट्रेनिंगमे जेनाइ जरूरी छल। पछाति तोहर पापा मोटरसाइकिलसँ घोघरिया पहुँचेलनि, जाहिसँ हुनका अपना इसकुल पहुँचैमे देरी भऽ गेलनि। ओहि दिन डी ओ साहेब 11 बजे हँ बनगामा हाइ इसकुलपर आयल रहथि। तोहर पापा 11:30 बजे इसकुल पहुँचल छलखुन। आधा घण्टा समय हुनका देरी भऽ गेल रहनि। डी ओ साहेब हुनकासँ स्पष्टीकरण मङ्गने छलखिन। ओहि दिनसँ हम ओहि निपुतराहाके दर्शनके खराब बुझै छियै। रीता बाजल, ई सब संजोगक बात छी। तू तऽ मास्टरी करै छीही, पढ़ल लिखल छेँ, एखनो एहि रूढ़िवादी बातके तू मानै छीही? कह तऽ, जँ ई बात विमल काकाके पता चलतनि तऽ हुनका कतेक दुःख हेतनि? हमरा बिआहमे ओ कतेक खटल रहथिन। सब बरिआतीके भोजन करा सबहक पात विमले काका फेकने रहथिन। से तऽ ठीके कहै छेँ, तोरा बिआहमे ओ बड़ खटल रहथिन। मुदा जहिआ हमर ट्रेन छुटि गेल आ तोरा पापाके डी ओ साहेबसँ झमेला, तोरा पापाके डी ओ साहेब झमेलामे दऽ देलखिन, तहिआसँ ओकर दर्शनके हम बड्ड अधलाह बुझै छिए। ई सभटा बात औराहावाली आ हुनकर बेटी रीताक बीच चलै छल, जखन विमलजी निर्मली जाइत रहथिन आ हुनके देखि कऽ औराहावाली मुँह बिजका कऽ बाजल रहए। औराहावालीक मकान सड़कक कातेमे अछि। मकानमे सड़को दिससँ ओसारा छै, तही ओसारापर दुनू माइ-धी बैसल छल। विमलजी बी एस सी पास छथि। हुनकर उमेर लगभग 40 वर्ष छनि। कखनो काल मैथिलीमे कथा, कविता, हाइकू, टनका, वाका सेहो लिखै छथि। 5 वर्ष तक एकटा संस्कृत उच्च विद्यालयमे विज्ञान विषयक पदपर शिक्षणके काज सेहो केने छलाह। इसकुल मंजूर नहि भेने बेरोजगारे रहि गेलाह। सामाजिक काजमे रुचि सेहो छनि। हिनका दूटा बेटिएटा छनि। बड़की बेटी बीना बी ए कऽ रहल छथिन आ छोटकी इण्टरमे पढ़ै छनि। औराहावालीके पति दिनेश जी बनगामा उच्च विद्यालयके प्रधानाध्यापक छथिन। औराहावाली गामेके प्राथमिक इसकुलमे शिक्षिका छथिन। दूटा बेटी आ एकटा बेटा छनि। जेठकी बेटी रीना सासुर बसै छनि। छोटकी बेटी रीताके बियाह कनीय अभियन्तासँ भेल अछि। इंजीनियर साहब झारखण्डमे नौकरी करै छथिन। नव नव नौकरी छनि, तेँ रीता एखन नैहरमे अछि। सबसँ छोट सन्तान सन्दीप छनि बेटा। रीता सोचऽ लागल जे मायके विचार कतेक संकुचित अछि। विमल काका समाजक सभक दुःख सुखके अपन दुःख सुख बुझिकऽ हाथ बँटबै छथिन। ककरो बेटीके बिआहमे बिन बजाएले अपना सक भरि मदति करै छथिन। हमरा पापा हमर पापा तऽ बिन सूद लेने ककरो 5 रुपैआ नहि दै छथिन। बड़की बहिन रीना कहियासँ एकटा टेलीविजनके लेल किलोल करैए, मुदा ओ पाइ रहितो साधारण माँगक पूर्ति नहि कऽ पबै छथिन, जखन कि एक मासक दरमाहा मिलाकऽ 80 हजारसँ ऊपरे होइत छनि। ताहिपरसँ कमतीमे 20,000 रुपैआ महीना सूद ब्याजके आमदनी अलग छनि, मुदा हमर माय बाबू एक नम्बरक मक्खी चूस। रीता मोने मोन कहि रहल अइ, विमल काका हमरा पापासँ नीक लोक छथिन। एहन नीक लोकके प्रति मायके ई सोच छनि, ई बात रीता मोने मोने सोचि रहल छै आ बड़ा ओकरा आत्मग्लानि भऽ रहल छै। दिनेश जीके बेटा संदीप भोपालमे इंजीनियरिंगके पढ़ाइ कऽ रहल अछि। डोनेशन पर नामाङ्कन भेल छै आर जी पी वी मे। 3 बेर कम्पीटिशनोमे बैसलाके पछाति सफल नहि भऽ सकलै, तखन जाकऽ डोनेशन दऽ कऽ पिता नाम लिखा देलकनि। आइ काल्हि संदीप गामेमे अछि, माय बापक दुलरुआ बेटा संदीप। विमल जीके मामाके लकबा मारि देलकनि। हुनका इलाजक लेल आर बी मेमोरियल लहेरियासरायमे भर्ती करायल गेल। विमल जी सेहो सङ्गे रहथिन। एक सप्ताहक इलाजक पछाति स्वास्थ्यमे सुधार हुअ लगलनि। विमल जी चाह पीबै लए आर बी मेमोरियलके बाहर अयलाह तऽ हुनकर नजरि दिनेश जी पर गेलनि। दिनेश जी एकटा बोलेरो गाड़ीसँ उतरै छलाह। विमल जी गाड़ी लग पहुँचलाह तऽ गाड़ीमे संदीपके बेहोश देखलखिन। औराहावाली गाड़िएमे छल। विमल जी पुछलखिन, की भेलै यौ संदीपके, एकरा माथमे पट्टी किया बान्हल छै? औराहावालीके आँखिमे दहो बहो नोर जाय लगलनि। दिनेश जी कहलखिन, पहिने संदीपके उतारिकऽ भीतर लऽ चलू, भर्ती करा इलाज चालू कराउ, हालत बड़ खराब छै। मोटरसाइकिल दुर्घटनामे संदीपके माथा फाटि गेलै, बड़ लहू बहल हेतै, खून सेहो चढ़बऽ पड़तै। फुलपरास रेफरल अस्पतालमे पट्टी बान्हि D M C H refer कऽ देलकै। पहिने तऽ डी एम सी एच अस्पताल लऽ गेल रहथिन दिनेश जी, मुदा ओहिठाम डॉक्टर सभक हड़तालसँ बन्ने रहने गाड़ी घुमा कऽ आर बी मेमोरियल निजी अस्पतालमे आनल गेल छलै। विमल जी आ दिनेश जी दुनू गोरे संदीपके उठा कऽ अस्पतालक भीतर लऽ गेलखिन। इमरजेंसी वार्डमे भर्ती करायल गेल। डॉक्टर साहब कहलखिन, रोगीके बड़ खूनक कमी भऽ गेल छै, जल्दी पहिने खूनक व्यवस्था करै जाउ। संदीपक खूनक जाँच भेल। जाहि ग्रुपक खून संदीपके शरीरमे छल ओहि ग्रुपक खून अस्पतालमे उपलब्ध नहि छलै। दिनेश जी आ औराहावाली सेहो दुनू गोटे खूनक जाँच भेल। दिनेश जीके खूनक ग्रुप संदीपक खूनके ग्रुपसँ मिल गेलै। एक बोतल खून निकालि तत्काल संदीपक इलाज शुरू भेल। डॉक्टर कहलखिन जे एक बोतल आरो चाही। दिनेश जीके शरीरमे एखनो आरो खून दिनेश जीके शरीरसँ एखन आरो खून नहि निकालल जा सकै छल, किएक तऽ कमजोर जकाँ बुझा रहल छलखिन। विमल जी डॉक्टरसँ अपन खूनक जाँच करबैके लेल कहलखिन। हुनका खूनक ग्रुप संदीपक खूनक ग्रुपसँ मिल गेल। विमल जी डॉक्टरके कहलखिन, जतेक खूनक खगता हुए से हमरा देहसँ निकालि कऽ संदीपके चढ़ा दियौ, लेकिन जान बचा लियौ बच्चाके। तत्काल खगता भरि खून विमल जीके देहसँ निकालि संदीपके चढ़ा इलाज बढ़ायल गेल। जखन विमल जीके देहसँ खून निकालि संदीपक देहमे डॉक्टर चढ़बैत रहथिन तखन विमल जी दिनेश जीके कहलखिन, चलू एक एक कप चाह पीबी, चाहो पियब आ गपो करब, भौजी लए चाह सेहो नेने आयब। जगह पर आबि गेल छी, इलाजो भइए रहल अछि, संदीपक भगवानक कृपासँ आब संदीपके किछु नहि हैत। दुनू गोटे चाहक दोकान पर आ दोकानदारसँ विमल जी 2टा चाह दै लए कहलखिन। दोकानदार 2 कप चाह पकड़ा देलक। दुनू गोटे चाह पीबऽ लगला। विमल जी पुछलखिन, आब कहू संदीपक माथ कोना फाटलै? दिनेश जी कहलखिन, अहाँके तऽ बुझले अछि, संदीप क्रिकेटक पाछू बताह अछि। आइ झंझारपुरमे क्रिकेटके मैच छलै। सवेरे 8 बजे मोटरसाइकिलसँ बल्ला लऽ कऽ विदा भेल। गाड़ीपर 3 गोटे बैसि गेलै। जखन फुलपरास लोहिया चौकसँ आगू बढ़ल कि एकटा कुत्ता मोटरसाइकिलसँ टकरा गेलै। गाड़ी स्पीडमे रहै, नाचि कऽ सड़क पर गिरल, तखने ओकर कपार फाटि गेलै। हेलमेट पछिला सङ्गीके देने रहै। घण्टा भरि पछाति संदीप होशमे आयल, आँखि खोललक। डॉक्टर कहलकनि जे आब खतराके कोनो डर नहि, संदीपके जान बचि गेल। औराहावाली भरि पाँजके विमल जीके पकड़ि कऽ कानऽ लागल। बौआ यौ बौआ, आइ अहाँ नहि रहितहुँ हमरा बेटाके की होइतै यौ बौआ। हम अहाँके दर्शनके बड़ अधलाह बुझै छलहुँ, हमरा माफ कऽ दिअ यौ बौआ। विमल जी बजलखिन, हमरा खून देलासँ संदीप बचि गेल, हमरा लेल एहिसँ पैघ काज आर दोसर की भऽ सकैए। भगवान संदीपके जल्दी स्वस्थ करथुन सएह कामना अछि। औराहावाली सोचऽ लागल, एहन पैघ विचारक लोकक प्रति हमर कतेक खराब सोच छल। रीता ठीके कहै छल। औराहावालीके आँखिक नोर बन्द नहि भऽ अनवरत बहिते रहलै आ सिर्फ हमर देह पकड़ि कऽ ओ बौआ यौ बौआ हमरा माफ कऽ दिअ यौ बौआ, बौआ यौ बौआ हमरा माफ कऽ दिअ। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा छोटे सन रचना छल। रचना केहन लागल, अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाममे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सबपर बरसैत रहै, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।